हे भगवान, केहन दिन समय चलि एलै से नहि जाय। बुझ, आ तऽ मरि रहल है। आँय, हुक हुक की है एखन आब? बेटा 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 बेटा, अरे भरि जिंदगी तऽ बेटा बेटा केबे केलक, कम से कम मरितो काल में तऽ भगवान के नाम ले। आँय, बेटा। काका। बेटा। बुझ, कते तू बेटा बेटा केने छ काका, कते केने छ। आले, कनी गंगा जल पी ले। की करबह? अरे बेटा नीक रहित काका तऽ रहित तोरा पजरा लागि के। भैया। की बात कहनो, की बात? की हाल समाचार है कर? रे, की हाल समाचार रहते नीक? आय, एहि बुढ़बा के तऽ एकदम देखै छियै और बढ़ले जाइ है कन तबियत। हमरा बुझाइ नहि हो कनी साँझो तक टिकतो, साँझो केना तक। व्यवस्था करल जाय एकर? तर बेटा पुतोह कहाँ रहे है? रे, कोन बेटा पुतोह के खोजै छी? आय? बुझ- कोन बेटा पुतोह के? जे दू एगो बेटा पुतोह जे है। रे, ओकर तऽ नामे चर्चा नहि ले। आय? की भेलै जे? लोक बेटा पुतोह, बेटा जन्माबै एहि दुआरे कि आगे जाके हमरा बुढ़ापा में सहारा हैत, आ से बेटा केहन भऽ गेलै देखी। आँय, पोसि पालि के बड़ा केलकै ओकरा, देखी भगवान भगवती के कृपा से नौकरी लगलै, बियाह शादी भेलै, आबे देखी बहू के लऽ के बाजार में रहै लगलै डेरा धऽ के। बुझी। आँय, कलयुग में की सब होय, की की देखे पड़े है से नहीं जाए। छोरा, ओ सब देरी हो रहल है, फोन धराबा तऽ। ककरा रे? ओकरे। अरे रुक तऽ, धरबै छोड़ू। की नहि कहै हेतै छै? तऽ व्यवस्था करबै ने हो समाज बुढ़बा मिलके। 6 महीना से, 6 महीना से दवाई बेतरे मरि रहल है। कते दिन हम तू देखबै? कते दिन? आँय, रे, कते दिन देखबै रो? हमरा बेटा दर दिया छै तें ने हम छियै लग में भेंट बैसल। करा दे। हैं? बेटा बेटा कहि रहल है। बुझी, लोक मरैत काल में भगवान के नाम ले, आई देख बेटा बेटा की लोन करे। अखन तो नहीं चाहिए बुढ़बा के। तो खाली आकर देखा दे तू। हाँ हाँ। रे मंगरुआ। की भेला हो? रे, फोन नहीं लागे है। फोन नहीं लगे? ना, स्विच ऑफ बतवे हो छड़ा के मोबाइल। की केना करबा आब? रे, की केना करबिही? कनी जो न साइकिल से तू अपने। कहाँ हो? बाजार। आ कनी ओहि छड़ा के समाद दऽ दही से बाप के एहि तरह के हालत हो, कनी देखाई। कहाँ पे रहे है? रे, उ नहि हौकन टावर, टावर के बगल में जो हौकन। राय साहब के अथी राय साहब के मकान, ओकरे मकान में रहै है। ओ। कनी जाके कहि देती। ठीक है, तो हम जाइ छा कह। जो, देख- कनी देखत बजे रहिया नहि। कनी। देखत रहिया, कुछ होता तो हमरा नंबर पर फोन करिया तू। कक्का गेला, तोरा बेटा के समाद कहे गेला। अब एता तब ना। बुआ ये, कोना शुभ समाचार लऽ कऽ चलि एलै अहाँ, आँय? शुभ समाचार नहि कोनो मिलै है जे शुभ समाचार लऽ कऽ अयती तऽ हँ, हमहूँ सुनि कऽ खुश होइती। आइ मरनी हरनी वाला बात लऽ कऽ चलि अइ हँ। देखू भौजी, एते अहाँ घमंड नहि करू, समझली ना? अहाँके ससुरके एते तबियत खराब है, मत पूछू, कखन तो मरि सके है। अहाँ प्लीज। मरि सकै है नहि, मरल तऽ नहि ने छै, आँय? मरि जेतै तऽ हमरा कहब, 1000 2000 रुपया भेज देबै, गाँव वाला सब मिलकऽ क्रियाक्रम कर देतै, अंतिम संस्कार, बुझलियै कि ने? तोरी के, केहन बात अहाँ कर छी भौजी ये? आँय, हमसब गाँव वाला मिलके एते देखै छियै ओकरा कक्का के, अहाँ केहन छी? हमरा कोनो मतलब नहीं है बुढ़वा से, बुढ़वा से हमरा कोनो मतलब नहीं है। ई ड्रामा हमरा लग नहीं करू, बुझली कि ना? जाओ वहाँ जाओ। कोन बात के हल्ला गुल्ला भऽ रहलै? देखियौ ना। की भेलै मंगलवा तू? कहलियै कि भैया, तोहर बाबूके बहुत तबियत खराब है, अंतिम सांस लऽ रहल है, बेटा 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 कहि रहल है। चलहा ना। अच्छा ठीक है, तू जो, तू जो, हम आबै छी। क्या कह रहे हैं? तुम शांत रहो ना, जो जो, तू जो ना, हम आबै छी। हे, जल्दी आइया, तोरे दुनू के नाम लऽ रहल बेटा पुतोह अच्छा के। ठीक है, तू जो ना। जी, क्या कह रहे थे? क्या कह रहे थे? हाँ, हमको गाँव नहीं जाना है। अरे, तुम बात को समझो। क्या समझे? गांव समाज को दिखाने के लिए जाना जरूरी है। दिखाने के लिए? हाँ। मुझे नहीं जाना, आपको भी नहीं जाना। मेरी बात कान खोल के सुन लीजिए। अरे सुनो ना, बात मेरी समझो ना। एक तो वैसा ही जो है जवानी में हम तो देखभाल किए नहीं, तो कम से कम अंतिम घड़ी जाके चौक पर जाएंगे, 1 केजी मिठाई खरीद लेंगे आ जा करके दिखा देंगे आ दिखाती के लिए रोने लगेंगे, ताकि गांव समाज के लोग सब समझेगा ना कि बेटा पुतोह कितना माँ बाप से प्यार करता था। अच्छा, 1 केजी मिठाई लेके जाएगा वहाँ पे? हाँ। और रोना भी पड़ेगा हमको? हाँ, अगर मुझे रोना वोना नहीं आता है। अरे रोने के लिए कौन कहता है तुमको रोने के नाटक करना है, आ नहीं अगर आंख से आंसू गिरे तो थूक लगा लेना आंख में। छी। अरे क्या छी करती हो, चुपचाप चलो नहीं तो बदनाम हो जाओगी। बेटा। काका काका हम भेजने छियै मंगरुआ के, उ गेला तोरा बेटा के समाद कहै ले, उ आबिते हेतै। आबैत हेतौ तोहर बेटा काका, आबैत मंगल हेतौ। भैया। हाँ मंगरुआ। ठीक है तबियत? रे कहाँ ठीक है, कन की भेलौ जतऽ गेल छली, की भेलौ बात? कहलिए छै आबे है। आबै है ना? हाँ। चल भगवान ओकरा मौत तक घुमेलकै रे, कम से कम एते एते तऽ बुझि गेलै से बाप मरे है देखाबै। आँय? हाँ आबै है। आबै हो बेटा। हाँ हाँ। हाँ, काका आबै है। हाँ, आबे। क्या उतरू, मेरा तो आने का बिल्कुल भी मन नहीं था, वो तो आपके कहने पे आना पड़ा, नहीं तो यहाँ मैं तो कभी पैर नहीं रखती, कभी नहीं यहाँ पैर रखती। तुम नहीं समझती हो। क्या नहीं समझती अगर हो? बुढ़ा मर जाएगा तो फिर संपत्ति गांव समाज सब हड़प लेगा, कहेगा कि क्रियाकर्म किया नहीं, मारा बाप तो अबे नहीं किया, तो संपत्ति पे कैसे हक करेगा। चलो अब मैं 1 घंटा कैसे नाटक करूंगी रोने का? अरे नाटक जैसे जैसे हम करेंगे वैसे वैसे साथ में तुम देना। आपको देखकर? हाँ आओ। बाबू बाबू बाबूजी बाबूजी बाबू। रे बम फाड़ के जे चिचियाइ लेली, अखन तोहर बाप मरलो नहि से बम फाड़ के चिचियाइ छै, अखन ओ नहीं मर ले। हाँ। नहि, अरे कोनो नाटक तऽ नहि करे ले एला तू दुनू सब। देखा के बात कहै छै बाबू, हमर मरे वाला है, हम नाटक करबे बाबू। एते दिन तऽ देखिए ला नहि एली बाप के, से मरल की जियल, ओ, एते- अखन एलै आगे बाप के बाप बाप। एते दिन छुट्टी नहीं मिले छले काम से, तै दुआरे नहीं आवे छलिए बाबू। बड़का काम काज तोरा हौ ना। रे बगल में हाथ ना रे। बाबूजी। अरे क्या भऽ गेल रे बेटा? बाबू। बाबूजी। एला। बाबू उठा ना। जय बेटा ला किलोल केने छला से आबे एला। बाबूजी उठथिन ना। उठा ना बाबू, देखा तोरा ले मिठाई हम ले ले बाबू। उठा उठा, मिठाई खा ला बाबू। मिठाई? बाबू। मिठाई खइयो। ला बाबू मिठाई खा ला। ए, उजर मिठाइया लेने बेटा तोहर खार छ, उजर मिठाइया लेने बेटा तोहर खार छ, खाला ना बाबू तू मिठाइया हो तोरा जाई के बेरिया, खाला ना बाबू ती मिठाइया हो तोरा जाई के बेरिया। बाबूजी खा ले। दिन आओ बेटा मुँह से न बोलला, एते दिन आओ बेटा मुँह से न बोलला, आय की खेबम सगुलवा हो अब तो जाई के बेरिया, आय की खेबम सगुलवा रे अब तो जाई के बेरिया, शिव गुरु भेजलक लाला से जिया रे अब तो जाई के बेरिया। बाबू बाबू एकटा मिठाई खा ला, एकटा मिठाई खा ला बेटा के हाथ से। रे मंगला रे, केहन छ तू, केहन कसैया बेटा बनि गेली? आय आइ रो एते दिन तऽ निमको रोटी नहि जुड़ै छलौ से बाबू के खियैये, आइ मरैत कलमा रसगुल्ला लऽ के एलै हन, लोक के जनबै लए एलही से लोक देखते तऽ कहते हम बाबू के बड़ मानै छलियै। भऽ गेल रे निदर्दा। बाबूजी। रे बेदर्दा तू केर भऽ गेल रे, आय अछैत बेटा के जन्मा के हमरा बेटा के सुख नहीं पड़ा पेतबे, बेटा के सुख नहीं पड़ा पेतबे, आय आयो बच्चा तू रसगुल्ला खुआ जे बाबू रसगुल्ला खा ले। बाबू खा ला, एको नहीं खेता और रसगुल्ला खा ला बाबू कर। बाबूजी खा लेते ना। लोक गाछ वृक्ष किया लगबै है? आय गाछ वृक्ष एहि दुआरे लगबै है लोक से ओ नमहर हेतै, ओहिके छाँव में बैस सब एक दिन। आय बेटा लोक एहि दुआरे जन्माबै है कि बुढ़ारी में जाके बुढ़ापा के सहारा है, आ केहन भऽ गेलही? बउआ बेग दही नहीं का धोती लड़की। आहो बेटो पानियो न पूछल, एते दिन आहो बेटा पानियो न पूछला हाय किए खेबौ रसगुलवा रे हमरा जाई के बेरिया आय किया खेबौ रसगुलवा रे हम तऽ जाई के बेरिया शिव गुरु भेजलक लाल से जिया रे हम तऽ जाई के बेरिया नहीं बाबूजी ये नहीं कहथिन नहीं कहथिन अगर हिनका कुछ भ गेलै तऽ हम सब अनाथ भऽ जेबै बाबूजी बाबू अनाथ भऽ जेबै हम सब एना नहि बजथिन। ललका धोती लेने पुतहु हिनकर ठार छै ललका धोती लेने पुतहु तोहर ठार छ पेन्हला ना बाबू लाला धोतिया हो तोरा जाई के बेरिया पेन्हला ना बाबू लाला धोतिया हो तोरा चलै के बेरिया आहा। बाबूजी रे एगो दवाई तऽ जुड़बे नहि केलौ बाबूजी आँय, उठही न से देखथिन बात न। करे तू दवाई हिनका करा नाम- दैतही हिनका ला हम धोती आइ लग जे तू दवाई करे ने रहितही तब तोहर बाबू अखन तो 5 साल और जीते आ से दवाई नहि करा देलियै अखन धोती तू दै छी कुर्ता दै छी सही कहै छै चुनालाल भैया सही कहै छै आहो बेटा गंजियो न पूछला आते दिन आहो बेटा कुर्तो लेने पूछला हाय किया पेरबो तोहर धोतिया रे हम त जाई के बेरिया हाय किया पेरबो तोहर धोतिया रे हम त जाई के बेरिया शिव गुरु भेजलक लाल से जिया रे हम त जाई के बेरिया नहीं बाबूजी एना नहीं बजथिन बाबू बेटा बाबू बेटा तोरे खातिर हम प्राण लटकल छलो बाबू कहाँ छलक बेटा बाबू कहाँ छलक बाबू उठाओ उठाओ बाबूजी हाँ, हम आबि गेल छी देखथिन ना हम आबि खुशी रह खुशी रह बाबूजी बाबूजी बाबू बाबू काका आ, बाबू बाबू तू केना छोड़ के चल बाबूजी केना के छोड़ के चल गेलै आ, उठा बाबू बाबूजी उठथिन ना केना हमरा सबके छोड़ के चल गेलै बाबू बाबूजी उठा ना। आ, बाबू अनाथ बना के चल गेल बाबू बाबूजी बाबूजी हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै बाबू तू हमरा कनी गो से पल्ला पोसला पढ़ेला लिखेला मैं हमरा दुनिया में नहीं छले मैं के कमी कहियो तू महसूस नहीं होइत छला बाबू उठा ना बाबू तू पढ़ा लिखा के तू हमरा नौकरी दिए आ कहियो हम तोरा सेवा सत्कार नहीं केलिया बाबू ना उठा ना नहीं कर नहीं कर नहीं कर बाबूजी देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए अरे एहन एहन आदमी अखन तो है अपना समाज में अखन तो है जे अपना माय बाप के मरद छोड़ दे आ पत्नी के लके अपन बाजार आर में जाके डेरा लके रहे पर रहे है आ देखियो हमर कक्के के देख लियो कक्का कतेक अपना आशा में विश्वास के साथ बेटा के पढ़ेलकै लिखेलकै नौकरी चाकरी दिया देलकै बियाह शादी करवा देलकै आ से बेटा केहन कसाई भऽ गेलै से बाप के छोड़ के अपने रहे लगलै बाजार में आ एको बेर घूमि के नहीं ताकै लए अयलै बाप मरल कि जियल। अयो एना होइके चाही, एना किन्नो नहि होइके चाही। लोक बाल बच्चा कथी ला जन्माबै है कि आगे दिन जाके हमरा इएह बाल बच्चा एगो टुकड़ी देत, अन्न के निवाला देत। आ एहि तरहके भऽ जेतै तऽ ओ माय बाप की करतै, ककर आसमे रहतै यौ? आँय, ताहि दुआरे कहै छी जे गलती ई दुनू केलक हन ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे माय बापके सेवा करियौ तभिए अहाँके दिन दुगुना आ राति चौगुना है।